Chicken, chicken with veg fried rice. आओर बता दी जे अपन सबके गाममे जे चिकेन बनै छै तऽ सरसोके ऑइलमे फ्राइ कयल जाइ छै या फेर ऑइलमे फ्राइ होइ छै तऽ सरसो तेलमे जे फ्राइ होइ छै चिकेनके, आओर चिकेनके जे पूरा प्रोसेस छै, ओ जे भी मसाला सब बनै छै, आओर गाममे जेना एक्चुअली तेलमे फ्राइ होइ छै, तऽ ई चिकेन जे देख रहल छियै एखन अहाँ, ई चिकेन तेलमे फ्राइ नहि भऽ कऽ नारियलमे फ्राइ भेल छै। तऽ एकर टेस्ट जे छै ने, बेस्ट छै, खतरनाक टेस्ट छै एकर। आओर ई जे फ्राइड राइस, जे भेज फ्राइड राइस जे फ्राइ कयल गेल छै, एक्चुअली ओ तेलमे नहि कयल गेल छै, ओ भी नारियलेमे कयल गेल छै। तऽ गोवाके कोनो भी डिश बेसीतर नारियलेमे, एतऽ तेल बिल्कुल यूज नहि कयल जाइ छै। तेल यूज नहि कयल जाइ छै। आओर एतऽ जे भी डिश बनै छै, जेना गाममे बनै छै, मतलब कोनो भी डिश, सब्जी बनै छै या किछु भी नॉर्मली या किछु भी भेज नॉन वेज किछु भी, तऽ तेलके हम अहाँ यूज करै छी, लेकिन एतऽ से नहि छै। एतऽ सिर्फ आओर सिर्फ नारियलमे यूज कयल जाइ छै। ई जे छै से एखन ई चिकेन नारियलमे बनल छै आओर ई भेज फ्राइड राइस नारियलमे बनल छै। आओर इएह रीजन छै जे एतयके गोवन सब नारियलमे कोनो भी डिश जे बनै छै, एतयके आदमीके नहि बेसी अहाँके जेना गाम सबमे जे तेलमे फ्राइ कयल चीज खेबै अहाँ तऽ पेटमे गैसके प्रॉब्लम भऽ जाइ छै, एसिडिटीके प्रॉब्लम भऽ जाइ छै। आओर मतलब तेलमे बेसी यूज केला चीजके अगर अहाँ खा रहल छियै तऽ कतहु ने कतहु बेसी प्रॉब्लम क्रिएट करै छै। लेकिन एतय अहाँ किछु भी खा लेबै ने, एक्चुअली ओ नारियलमे बनै छै, तऽ एतुका आदमी बेसी बीमार नहि होइ छै, स्वस्थ रहै छै, मस्त रहै छै, बिन्दास रहै छै। तऽ एतुका आदमी 80 सालके जेकर एज रहै छै ने, ओहो फिट बुझाइ छै। तकर रीजन छै खान पान, आओर खान पान शरीरके लेल बड्ड बेसी मैटर करै छै। तऽ खान पानके कारण जे छै से मानि लिअ शरीर पर मे बहुत जादा इफेक्टो पड़ै छै। जेना ऑइलमे गरम गरम पकौड़ा पकौड़ी या सब्जी भाजी, किछु भी माछ, तऽ अपन सबके एना छै। लेकिन एतय की छै जे नारियले टामे बनै छै, स्पेशली नारियल टामे, जकर कारण छै कि लोक बड्ड बेसी सेहतमन्द रहै छै, फिट रहै छै। तऽ हमरा तऽ खास कए कऽ गोवाके जे भी डिश बनै छै, जे भी हम खाइ छी गोवाके, हमरा बहुत टेस्टी बुझाइए आओर एक्चुअली हम बहुत फिट सेहो अपने आपके फील करै छी। हँ, लेकिन ई जरूर छै जे गोवामे के चिकनमे आ गामक चिकनमे बहुत फर्क छै। लेकिन हमर ई दावा अछि जे गामक चिकन, जे गाममे जे अपना सब बनबै छियै सरसो तेलमे, मस्त करू जरूर रहल, आरामसँ तीखा, तऽ हम ई चैलेंज कऽ सकै छियै जे अगर एक बेर गोवन पीपल्स जे भी छै, गोवाके आदमी, अगर ओ चिकन खा लेतै तऽ बिल्कुल ओसभ जन्मो जन्म तक याद रखतै। लेकिन इहो बात छै जे अगर हम अहाँ गोवन डिश खा लेबै तऽ हमहूँ अहाँ याद रखबै। बस डिफरेंट इएह छै कि अपन सबके जे सबके अपन अपन टेस्ट होइ छै हालाँकि, आओर सबके अपन अपन टेस्ट जे छै से बेस्ट रहै छै। तऽ से छै। लेकिन गोवन डिशमे बेसी हम फिट महसूस करै छी आओर बहुत जे छै से मानि लिअ एकर रिजल्ट छै मार्केटमे जे अहाँ नारियलमे फ्राइ कयल कोनो भी डिश खाइ छियै एक्चुअली, तऽ अहाँके नहि हिट डस्ट प्रॉब्लम हैत, नहि एसिडिटीके प्रॉब्लम हैत। मतलब कोनो भी तरह, हर तरहके अहाँ मतलब शरीरसँ फिट रहबै अहाँ। चलू, thank you so much. आओर प्लीज अहाँसभ एगो हमर गीत, चलू, ओहि मैटरपर बादमे बात कयल जेतै। पर हमर जे छै से ब्लॉग सब आबैत रहैत अछि हमर प्रदीप बिहारी यूट्यूब चैनलपर, तऽ प्लीज आ नीक लागत तखन सब्सक्राइब करू, शेयर करू। एहन कोनो नहि छै कि जबरदस्ती करू। आओर जबरदस्ती करैके लेल कोनो एहन प्रेशर नहि छै आओर बड्ड बेसी रिस्पेक्टो नहि छै आ बड्ड बेसी रिस्पेक्ट नहि छै आओर बड्ड बेसी, की कहै छै, रिक्वेस्टो नहि छै। ताहि दुआरे जँ सबके अपन अपन मोनक बात छै, इच्छा हेतै तहन। तऽ हम ई नहि कहऽ चाहब कि अहाँ करबे टा करू। नीक लागत तऽ सब्सक्राइब करू, शेयर करू। नहि नीक लागत तकर बादो धन्यवाद कहब आओर नीक लागल तकर बादो धन्यवाद कहब। चलू, बाँकी फिट रहू, मस्त रहू। जय मिथिला, जय मैथिली।